करबै। विचार नहि होइया हाँ, करती। हमरा नहि कोनो केना विचार उठि कऽ विचार विदा होइया। कऽ गार्जियन हमरा नहि नहि कोनो छै विचार होइया, अहाँ चलि जाउ चुपचाप। हम किया चलि जाउ चुपचाप? हाँ, हम नहि- हम नहि गाँव घरके बुझल लोक छी हमरा की कहत? घर में लागल छै, एको रत्ती होइ छै जे घर में बैसल रहै छै आ अंगना घर नहि बाहरै छै। लोक हमरा की कहैया? हम से कहै छियनि जे हम कनि नैहर से आबै छी, हमरा फोन आयल छल। एगो चीज सुनू, नैहर से फोन आयल छलै अहाँके तऽ अहाँ जाय लए तैयार छियै ने? हिनका रातिमे नहि कहने रही हन। देखियौ, रातिमे हमरा नहि कहने रही, झूठ नहि बोलू। बौआ के फोन आयल रहै तऽ बौओ ने हमरा कहलक जे जेतै नैहरा। से पहिले कहू, अभी अहाँ बैग लऽ कऽ निकलि गेली हन आ कहि रहल छी कि अखन जे हम नैहरा जाइ छी। ई जे- एको रत्ती अहाँके अपना दिमाग अछि कि नहि, से पहिले कहू। ई जखन खाना खाइ छलखिन तखन हम नहि बतेने रहियन हिनका। के ना, हम नहि सुनने रही। हमरा बौआ के फोन बुझलियै आयल ना? छलै भाय के, कहलकै कोनो जरूरी काम छै आबै के लेल 2 दिन के लेल। भाय के फोन छै, 2 दिन पर अहाँके नैहरा जाय के बहुते टाइम रहे, लेकिन घर में की होइ छै नहि होइ छै तक अहाँके गार्जियन केओ नहि यऽ। हमर माय बुझलियै ना? अकेले छै, आँय? माय के तबियत खराब छै। ई तखन छथि हट्टा कट्ठा, अपन घर के सम्हारि लिए। सुनियौ तऽ माने हम भऽ गेलहुँ हट्ठा कट्ठा, अहाँके माय भऽ गेल मतलब की कहै छै बौआ, वएह ने? तऽ हिनकर ने बेटी आबै छनि, नहि रहै छथिन ओ? हमर बेटी आबै छै तऽ हमर बेटी आबै छै तऽ रास्ता से अबै छै, रास्ता से जाइ छै। अहाँके अपन घर हमहूँ तऽ चिन्हल रास्ते से होइया? आबै छी, रास्ते से जाइ नहि छी। जाइ छी अहाँ रास्ता से, अहाँ बिन रास्ता छै, अहाँ रास्ता काटि कऽ जा रहल छी काला बिल्ली जकाँ, बुझलियै ने? ई ठीक काम नहि कऽ रहल छी। अपन हम घर से चिन्हियौ। सब नहि बुझै छियनि, हम आबै छियनि 2 दिन। देखियौ, ई सब अहाँके नहि चलत, बुझलियै? अभी अहाँ नहि जाउ। अहाँके भाय लै लए एलै जे अहाँ जेबै से पहिले कहू ने। अहाँ बैग लै छियै, उठि कऽ विदा भऽ जाइ छियै। अपना घरके एक रत्ती अहाँके टेंशन नहि यऽ। केना अहाँके घर बसत से पहिले कहू। आइ काल्हि मे ककरा आबै छै लै के लेल? हँ, आइ तऽ सवारी से लोक जाइ छै, अपने 10 रुपैआ दै छै आ चलि जाइ छियै। सवारी से अबै छै लै लए तऽ ओहो रास्ता से कि ने हमरा फोन कऽ कऽ कहत जे हँ हमरा दीदीके आबऽ दिअ, हमरा माँके तबियत खराब अछि, तखन की कहै छै? अहाँ जैती तऽ एगो प्रतिष्ठा भेलै, बुझलियै? आब ई नहि हमरा पुछली हन, नहि अछली हन, विदा भऽ गेली हन आ कहि रहल छी कि जे हम जाइ छी, हमरा माँके मोन खराब यऽ। ई कोनो बात भेलै? से पहिले कहू तऽ अहाँ। तऽ आब तऽ पूछि लेलियै ने, आब जाइ छी, चलि आयब 2 नहि दिनमे। बैग अहाँ घरमे राखू, बुझलियै? हमरो गार्जियन हमर बेटा अछि, बुझलियै? हमर केओ नहि गार्जियन यऽ। केना नहि गार्जियन छै? एहन बेकहल एगो दुनियामे अहीं छियै कि आओर कोइ छै बेकहल, से पहिले कहू। आ कतहु जाइत काल ने हर हर खटखट नहि कयल करू, ठीक छै ने? नहि जाय देता? देखियौ, उल्टे उल्टे चोरी उल्टे सीना जोरी नहि कयल करू। उल्टे जबत से बजै छी ने, जब जते इज्जत जे के भी नहि दै छी कतहु ओते जाय बेइज्जत कि करै बस। छी अहाँ हमरा। लोक सुनत टोल पड़ोस की तऽ की कहत जे बिना कहने ई कनिया कतऽ जाइ छै? टोल आँय? पड़ोस के लोक हमरा खाय लेल दऽ जाइए। खाय लए दऽ जाइए? ककरा के खाय लए दै छै? अहाँ ककरो खाय लए दऽ अबै छियै, लेकिन अपन व्यवहार प्रतिष्ठा देखै छै। हम नहि से ककरो पहिले मोजर नहि कहू। दै छियै। तऽ लातक देवता छै से बात से नहि मानै छै, बुझलियै ने? नहि जाय देथिन ई। आँय? नहि, नहि जाय देब हम। हिनको बेटी एतन तऽ हम नहि तऽ टपऽ देब। के अहाँ किया ने जबरदस्ती नहि टपऽ देबै? जबरदस्ती। मार झाड़ू से हम सोझ कऽ देब अभिये से। कनि मारि छी कऽ देखथुन ने कनि तऽ, मारि कऽ कनि मारि कऽ देखियौ, देखथुन कनि ने। मारि कऽ कनि देखियौ। देखथुन तऽ वएह जे खाली। हमरा करऽ पड़त ने, हाथ नहि छोड़ि रहल छी हिनकर ताहि दुआरे। हाथ जे छनि तऽ के हमर हाथ हमरे सम्हारि कऽ राखू, हमरे ठीक उल्टे छै नहि मारि कऽ राखू, ठीक छै? नहि कुछ कहि रहल छी तऽ की बुझाइया? सम्हारि कऽ राखू हाथ के उल्टे। हाँ, अखन कतऽ गेलै गाँव का से टोल पहिले के कहू लोक? ने, अखन नहि टोलक लोक अखन देखै छै, टोलक अखन टोलक लोक नहि देखै छै जे बेकहल भऽ कऽ ई बैग लऽ कऽ निकलल जाइ छै। बेकहल लाज शरम तऽ हेबे नहि करैया एको हम रत्ती। ककरो मोजर नहि दै ककरो छियै, ककरो मोजर हम नहि केना दै अहाँ मोजर देबै ठीक छै ककरो ने? से पहिले कहू ने। जे आदमी नैहरा में माय बाप के मोजर नहि देलकै ओ कतऽ ससुरा में मोजर हाँ, देलकै हन? अपन बेटी के बड़ मोजर दै छै ने ताहि दुआरे। हमरा अपने मोन खराब या मोन आ ई खराब जे कहल लऽ कऽ निकलै छै, हरदम हे हे खराब करै छै, हे हे करै छै। हरदम खे खे करते रहब। तऽ खे खे करब नहि, खे आँय? करब एकरा नहि। माय के मोन खराब छै, हमरा नहि तबियत खराब अछि? अहीं एहन बेकहल छियै कि दुनिया में आओर कोइ बेकहल छै, से कहू ने पहिले। हाँ, हम बड़ आँय? बेकहल छी, आँय? हम बड़ बेकहल छी, हाँ, बस। तऽ अहाँ छेबे करी, अहाँके गार्जियन केओ नहि अछि, बुझलियै? हाँ। गार्जियन रहत नहि तऽ अहाँ गार्जियन वाला चालि यऽ अहाँ सब का जे गार्जियन मन तऽ चालि नहि अछि तऽ कथी करै छी अहाँके? मारै छी झाड़ुए झाड़ुए? झाड़ुए आँय? झाड़ुए से तऽ अखन लोक देखबे केलक। अखन कतऽ चलि गेलै टोलक लोक? टोलक लोक की देखतै? टोलक लोक तऽ अहाँके चालि व्यवहार अहाँ देखैया, नटिन सब बुझलियै जकरा ने? मिलतै ने तकरा नहि पटत, नहि बसऽ हम ई देतै। भऽ गेलहुँ नटिन, अहाँ भऽ गेलहुँ सज्जन। हाँ। अहाँ एहन नटिन जकरा पुतोह हेतै ओकर दिन सुधारले रहतै, अहाँके बुझलियै जकरा ने? फोन करैके तकरा आँय? कह दियौ, हम जायब जकरा नैहर तऽ फोन जायब, करके। ठीक छै ने? नहि जाय देब हम अहाँ एना नैहर। करैत अहाँ रहू। कतबो कहब, अहाँके झूठ केना नहि नहि चलऽ जाय देब, देब? बुझलियै केना ने? नहि जाइ छियै? के तऽ जाकऽ हमरा देखा दिअ पहिले। हँ, तऽ देखैत रहियौ जाकऽ ने। देखा दिअ जकरा ने। छै ने से ओकरा आँय? रोकि लिअ। अच्छा, जकरा दम छै रोकबे से। करत। हँ। रोकत किएक ने जबरदस्ती? यही एहन छियै कि आओर कोइ दुनिया में अखन छै? टोलक लोक सबके आँय? देखबै मे अहाँके बड़ नीक टोलक लागैया। लोक अहाँके अखन टोलक देखैया लोक कि सब ने? देखैया से? नवकनिया बैग लऽ कऽ एलखिन नवकनिया बैग आगा लऽ कऽ आगा करै लए, एलखिन। से पहिले कोनो मुँह हँ, चमकाबै मुँह छी। चमकाबै हँ, छी। अपन मुँह देखियौ ने, अपन मायके मुँह मुँह नहि देखियौ ने। देखै छियै कि इज्जत प्रतिष्ठा के पता हँ, नहि छै, हम कोनो कोनो चीज इज्जत प्रतिष्ठा किछु नहि बुझै छी। ए सुनू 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 केना बुझै सुनू छियै? सुनू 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 भौजी, कनि अहूँ सुनू। बात की छियै? किया एना गुहा गिजी करै छी? कहू तऽ, एहिठाम सब सौंसे भीड़ छै, सब देख रहल ये। से की अहाँ सबके नहि बुझल ये जे की बात देखियौ, छै? अहाँ सब देखियौ, टोल मे नहि हम रहै छियै छियै? चुपे। हँ? हम की छियै चुपे चुपे, की? केना टोल मे नहि रहै बजाबै छथिन? कनि से पहिले कनिए कहू। कनिए पर्दा आँय? बाजो ताहि दुआरे बाजो जे हमसब हिनका से जेठ छियनि। अरे, भौजी जे कनिया कहतनि छै ने की कहै छै कनिया है कोर्ट में कनिया का बोली है बाजार में तऽ कनिया छै कोर्ट में काम करे ले कनिया छै आ बोली छै बाजार में बुझलियै ना कहू कहू आँय? नीक जे होइ छै नीक खानदानक जे पुतोह होइ छै से एहि तरहे जे छै सड़क पर नहि करैया नीक खानदान में जखन रह देतै साउस अथी तखन ने लोक रहतै नीक खानदान अरे, में। सभक हाँ? घरमे थोड़- साउसे लोक कहै छै झाँपि के राखै छै सही से राखै छै सभक हाँ? घर में थोड़ बहुत होइ छै सुनियौ। अगर साउस नहि छै तऽ एको पक्ष तऽ बढ़िया अरे जकाँ सुनू। रहबै बढ़िया जकाँ सूझ बूझ से रहबै सुनू ने हमर बात हाँ। 2 दिन पर उठै छै बाइक लऽ लै छै हाँ। फोन करै छै माय बाप की नहि करै छै कि भाई करै छै तकर कोनो था नहि छै बुझलियै आ ई तुरते निकलि जाइ छै अच्छा, बुझलखिन आब भौजी- आँय? भौजी अहाँ सुनू। एगो चीज सुनू घर में गार्जियन छै गार्जियन के ने ओ फोन कऽ सकै छै भाई आ बाप आ माय जे की कहै छै हमरा बेटी भाई के जखन आबऽ दे, गार्जियन नहि। अहाँ हमरा माय बाप कब है के मोजर देबै तखन से ने पहिले से बात देखियौ करता भैया, एकरा आ मोजर जखन अहाँ नहि दै मोजरे छै। नहि देबै तऽ अच्छा, बात ठीक छै, कथी के दुनू- करता दुनू गोटे- अखनो गाल बजाबै छै से कहू दुनू गोटे सुनो आँय? इहो सुनो तऽ अहूँ भौजी सुनू सबसँ पहिने ई छै जे जे जखन बापक घरसँ केओ बेटी निकलि जाइ छै तऽ ताहिके बाद वएह टा घर होइ छै ओहिठामसँ अर्थी निकलै छै वएह ने। ओहिठाम सबटा होइ छै सारा डोली दारा उठै छै सब होइ लोकके छै नैहरासँ, अर्थी बुझलियै? उठै छै लोकके सब दिन- ससुरासँ। हम सब सब नहि छी। हम आरती उठाबै के लेल नहि जा रहल छी आरती अहूँ भाषण नहि उठाबै के दिअ लेल ठीक तऽ। छै ने सुनियौ, नहि अहाँ बुझै छियै भाषण नहि दै बुझबो छियै, तऽ नहि बाजू बुझलियै? ठीक छै अरे वएह तऽ बुझल आरती उठाबै के लेल नहि जा रहल छी हमरा भैया के फोन आयल छल जे कनि हमरा कोनो इमरजेंसी छै हमरा माय के तबियत खराब छै आबै के लेल तऽ कहलियै ठीक छै आबै छै आ हिनकर जे बेटी आबै छै दू दू दिन पर मे तखन ई रोकै छथिन तखन नहि रोकल अरे होइ तऽ छै हमर हाँ? बेटी आ अबै छै तखन ई रास्ता रोकाबै से अबै छथिन छै कि नहि ओकरा अनै छियै तखन ने अबै छै हम क्यों अपने नहि जाइ बाइक लऽ कऽ छियै? विदा भऽ जाइ छै से पहिले हाँ, कहू गार्जियन के लोग पूछ के गार्जियन के मोजर दै छै कि नहि की कहै छै हम कोनो ककरो मोजर नहि देबै हम बस आइ आ जेबै लड़ै तऽ छै जेबै बैठ कऽ। हम चलि लेबै दू सुनो दिन सुनो मे बस कम से कम लोक अपना घरो वाला से पूछि लै छै जे हम की करी हमरा जे छै से गाम पर एना एना तबियत खराब यऽ भए घर वाला के सिखा पढ़ा कथी कऽ देलकै देखियौ कतऽ हम घर की वाला सिखा पढ़ा सुनतै? देलियै घर घर वाला के जेहने घर चाल होइ छै तऽ चलतै गाछी मे जा तेहने कऽ ने बात करतै करै से छी। कहू पहिले हे हैं? भगवान, कोना बुझायल जाय घरवाली छै हम माय छियै से पहिले कहू अगर जेहने घरवाली के शिक्षा देखतै जे आइ हमर माय कऽ रहल अथी माय कऽ रहल कि तब घरवाली नहि करैया, करतौ ओहने बेटाके बियाहे नहि संस्कार ने करतौ देखतै, से नहि करतौ बेटाके दुनिया मे बियाह के सुनो नहि बेटाके बियाह दुनू करै गोटे छै, से कियो कहू पहिले। समाज के या हैं? हमरा धूर छी कहती ने तैयो मनुख मनुखक बीच में जेबे करै छै बुझेबे करै छै हम कॉल जोड़ के हिनको कहबनि जे इहो कुलीन छथि ओतौ से छथि इहो खानदान बढ़िया छै ताहि दुआरे खानदान के तऽ मेल नष्ट मिलाप कऽ से कऽ छोड़ि पूछि के जाउ देने छै, खानदान कतौ कतऽ पैर से उठाबू आ सीधे नहि उठा जमाना सेहो खराब छै असगर जेती अरे बजा लेतथिन भाय के ककरो जे एगो टहलुको के जे हमरा संगे आ चल हम असगर जनानी कोना जायब ई बुढ़िया ने कतौ जाय के जायब के नहीं काई देखियौ, खटखट एकर करब जे भाषा के सुनै कतौ छियै, जायब एकर बुढ़िया बेर नहि छै ने करब।